सुनू ने तऽ ओते धड़फड़ाइ छी साइकिल नहि जी तऽ जाइ छी हटिया तऽ भऽ जायत कि न अकेले चलायल आ जायल भऽ जेतै मिला जुला के। मिला जुला के से लोक नहि बुझै छै, आराम से जायब काते काते। जाइ छी ने आराम से। जिद करा के अब सीधे स्कूटी किनबा के बुझाइ छी जेना, जाउ आराम से। तऽ जाहि टाइम में केना बजै छी ओते ओते जोर जोर से? नहि बजै छी जोर जोर से, जाउ। ठेलू करी पछाड़ी से। बाप रे बाप। बाप रे बाप। पहाड़ पर चढ़ै छी जे ठेलू। कनी आरो ठेलू ना, सीधा कऽ दू ना गाड़ी के। लिउ ने सीधा है, ठीक से जाउ। जाइ छी सीधे। हे ये, अपने मने जे जाइ छै हेलमेट के पहनतै? ये कोनो हम विदेह जाइ छी जे हेलमेट लगाओ? है सनकल छी। बाजारे पर तऽ जाइ छी। बाजारे पर जाइ छै, पुलिस जे पकड़त तब? पुलिस के बाप के जिम्मेदारी है। देखी तऽ जतऽ देखी तऽ ततऽ कथी पकड़त। बजै छै। पुलिस के बाप के अथी है, ताहि दुआरे लोग हेलमेट पहने छै कि हेलमेट अपना सुरक्षा के लागी लोग हेलमेट पहने छै। सुरक्षा न फुरक्षा हमरा सु ओहि लऽ कऽ नहि अखन होतै। अखन तो ओहन- केस बिगड़ जाता अहाँके, एकरा जे रहै केना किच किच करै छियै? हेलमेट पहन लेब तऽ नहि है। नहीं हम पेरब हेलमेट। नहीं पेरब, हीरोइनी बनी है। वो तो मेकअप कथी घस ले छे हैं? ये। अथिया के लागे अहाँ हेलमेट के के लागे। अब पुलिस जे पकड़ तो फाइन जे मारतू तो बुझिए ही। ए पुलिस अपना लागी ने कहै छै हेलमेट पहने के लागी। वो ने पुलिस अही के लागी कहै छै हेलमेट पहने के लागी। बेसी किच किच कर छियै। तो जाओ ना हाथ के मुंह लगाए। कथी सब जाओ आराम से। कते कते जाब, कते कते जाइ छी कि ने? चुप करू। हां, कते कते जाइ छी कि ने? चिल्लाइ छी। जाइ छी अहाँ हम चिल्लाइ छी। ए, आराम से जाब, आराम से। देखी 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 देखी, बुढ़वा के ठोक देलकै। के बुढ़वा के हे हे तोरा। ओ बा। उठाओ नहीं है। पकड़ पकड़, देखी गाड़ी पकड़ ले पहले। हटा रहा हूँ। ओ बा। काका हो, रुका, उठा उठा। बाप रे बाप, चोट लगल है बड़ी जोर से। ए, तो के छियो ई तोहर रे? हो काका, देखे मुंह झापने के, मुंह झापने, रुका रुका, मुंह झापने, मुंह झापने पहले, मुंह झापने पहले। ओ काका, चोट लगल है बेसी जोर से। ए, आरो छे ठोकर मारि देल, मारि देलियै, कहै छी चोट लागल। एकरो तो हैं? कहली समझाबित रहली त अहीं तो किच किच करे जाले, हम की जाने गेली बुढ़वा कार में चलत है। फेनु झेम। ओ बा। काका हो, जोर से लागल हो। ए, हाय। अरे भाई, कियो के तोहर से पहले? हो, हम परिवार ही हो काका। ए, तोहर घर वाली छौ? हाँ। आरो बाप, कोन युग जमाना छै ले ले। बाप, आरो बाप, देखक हम कहलियै ककरो बेटी छियै, आरो थोड़ी के हो गाम के काका, बेटी। ई त बेटी जकाँ लगै छै, तऽ कथी ना, कहियो हम? हम कहलियै गाम के बेटी छियै। काका है, माफ करता, ई नये है, सीखते है, बुझलो है, जिद करवा के किनवलकै स्कूटी। आब आब के कहबो की? हम तऽ कुछ नहीं कह। तोरा माय पितियन ई सब जे रहै छै, कहियो मुँह नहि देखने हेबै हम। सुनली है? हैं? सुनली है बोली कि ना? आरो तोरी कहो बाप, कोन युग छौरी जमाना बन के एलै। जाही। बुढ़वा वो ने बजे। तकबे चल ले गाड़ी के गाड़ी में वो आका नाम लगते अब हमर। आरो बाप। काका के केना हो? ए, ई ई सब तऽ घर में रहे वाला। फूलल तऽ ना ना हो? ए, फूलते रे। आरो बाप, ए रो। हाँ। एकरा हॉर्न बजाना चाही ना, हेलमेट कहाँ पिन्हने छौ? कुछो एना चलबै छै गाड़ी। कतऽ से बजे हमरा थाहे नहीं है। हाँ, आए ने ओ बाप। ओहे नहीं, अब ठोकर मारे में ठाक रहै छै तोरा। हाँ, ये बुढ़वा जे कथी से है, हम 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 ठोकरे ना मारली। चुपचाप रहना तऽ सभे देखै अथी छी। कर। काका है। देखै छी। छोरा उ न चिन्हलक है, माफ कर दा, बुझला काका? आज के बाद देखो, ओकरा चाबी ताबी सब हम छीन लेबै। छीन ले कहाँ दूर। ओकरा तऽ फेरो ओकरा घर में ना रखना चाही। आ ई काका, एहि पर गद्दे छी। घर में रखना चाही, दुलारू है, बुझला? आ जिद करके किना देलकी तऽ नहीं जानै छो। आब नया कनिया मनिया है, नहीं किन देबै काका तऽ फेनु हमरे काका जकाँ भागि जेतै, जेना हमर काकी भागल रहै। अरे, तोरे टा घर वाली छौ? हमरो आर के घर वाली रहे ने रे। ए, कते काहे ना पसार करी? ले है। चुप रह। देखै छी। बूढ़ पुरानी तऽ साइड लगे जेतै। एकरा तऽ तऽ- नहीं देखै तऽ गाड़ी छी। के काका, छोरा न उ पढ़ल लिखल है, छोरा न पढ़ल लिखल है, उ ओहिने बजैत रहै छी। छोरा न, कथी मुँह लगेबा काका, माफ कर न। चल न तू दौड़ा, चल न, किनका स्थिर से हो मरते, चल। आरो तोरी कनी के गिरलै है ना, बहाना बना सुन देलकै। त उ त कके रहल छै, छोड़ देलको। दोसर कुछ रहतु त देखती तोरा की बुढ़वा कहै छौ। अपने गाड़ी में चलि लिया ई। लाज बीज नहीं लगछौ तू किनको तोरा? लाज बीज बुढ़बा नहीं। बुढ़बा कहै छी। तखन ये के? संस्कार तोर बाप मतारी देने हौ? बेसी हमरा लग बाप मतारी पर नहीं जा। बेसी के बाद एक ला चाबी ला। नहीं नहीं। चाबी ला। नहीं नहीं नहीं। चाबी ला। हम ना, हम जाइ छी बाजार। घिनाइ नहीं छै तू। जाती आ उ बुढ़बा लगती दूरा पर जाके कहती बाबू के, तब निक लगतो कि ना? ए, बाबू के अपने मने जाके कह दे। छौरी बन के जाइए, पुतहु हुई कहाँ दे, गांव के बेटी है। त मुँह एना के जे स्कूटी बोले चलते कि नहीं ना जाती, पुतहु नहीं छी तो बेटी छी ए गांव के। साड़ी ही जे रहती मुड़ी पर। तू नंगौटा पहन के जो ना पहलवानी खेलिए। कहीं पेर के जा ना नंगोटा से। जा दे तू गे छोड़, नहीं हम तरकारी उरकारी नहीं खेबै, चल घूम। जाइ छी बाजार। नहीं जाए के जरूरी है, तू बाजार में जब कते कोई के घायल करबी तो कोनो ठीक है? ये त हॉर्न कतै से कह हम चल गे जाय। हॉर्न या है देखिए, ये स्टार्ट कर, देखली है कि ना? सीखे छे स्कूटी आ एगो हॉर्न ना, हॉर्न जे ना बजी तो मुंह से तू कहती धार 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 भाग जेती ना बुढ़वा। कुत्ता छली से हम धार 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 करिए। कुत्ता छली ठोक देलिए से। ठोक देले बुढ़वा ले ठोकाए। ठोकाए अइले। ओकरो शौक पूरा भल, उहो तैर गेलै जे कोनो मुगी हाथे जवान जवान। सब शौक बुढ़वा के तू न चिन्ह लिया, सब शौक निकाल दे तू बुढ़वा। बेसी हमरा अहीं के कारण से अखन ठोकैली। हमरा कारण से ठोकलै या? किच किच कर दी तखन हम कते से कते पहुंचल कि ना? ये मूर्ख, वही कारण से तोरा कहलू हेलमेट पहन ले आ नीक से जो, त हम किच किच कैलिया। हेलमेट के बिना ओकरा ठोका गेलै, हेलमेट लका। तोरा सन थुथुर से के मुंह लगत है? थुथुर है। लो त चल हाय रे बाजार। स्कूटी। लू चल बाजार। बैस। हट, तोरा हम न चलबे। नहीं चलबे छी, यहाँ छी त कथि के लगठो? अपना चलबे के मन ना। आराम से चल ना, तोरा पर त बैठू में हमरा डर लगैया। चल। बेसी हमरा आय रुक, आराम से।